सर, आइ भारत के आजादी के 75 साल के बाद मैथिली के यह स्थिति है जे राजनीतिक दल, भारत के राजनीतिक दल एकटा मैथिल के मैथिल प्रवक्ता नियुक्त नहि केने छथि। आब गलती कतऽ से भऽ रहल है ई हमरा सबके जिम्मेवारी नहीं है, ई मीडिया के काज नहीं है, ई अपने नेता सबके, अपने मैथिल सबके ई काज ये जे आखिर मैथिली प्रवक्ता, मैथिली भाषा के प्रवक्ता कियाक नहीं छी। खैर, स्वागत करै छी मिथिला टीवी में, मिथिला टीवी में स्वागत कर रहल छी। अहूँ के स्वागत है हमरा सबके लाबऽ के लेल। सर, I के एकटा विषय अइ जे कोरोना के दोसर लहर में हम सब एखन धन्यवाद। चलि रहल छी। कोरोना के तेसर लहर के आबऽ के संभावना भऽ चुकल अइ। वैज्ञानिक के कथनानुसार तेसर लहर एबेटा करत भारत में। आब एकटा सवाल अइ जे तेसर लहर के तैयारी की केने छी? हम सबसे पहिने जानऽ चाहब प्रफुल्ल चंद्र झा। प्रफुल्ल चंद्र झा, अपने बतबियौ जे कोरोना के तेसर लहर जे आत तऽ ताहिसँ निपटऽ के लेल की की तैयारी भेल अछि? सबसे पहिले हम मिथिला टीवी के नमस्कार करै छी। एक सुंदर विषय के संग उपयुक्त समय में अपने हमरा सबके मिथिला टीवी के माध्यम से प्रस्तुत केलहुँ है समाजक। कोरोना स्टेज में रूप से प्रवेश करऽ के संभावना अछि, ई चर्चा ही रहत। और तेसर स्टेज के तैयारी जे हमर सरकारक अछि, एक चीज हम सबसे पहिले बता देबऽ चाहै छी कि ई चीन से निकलल कोरोना जे पूरा विश्व में कोहराम मचेने अछि और हम भारतवासी दोसर चरण में जे कोरोना हमरा ऊपर प्रवेश केलक है, एकटा आतंक के माहौल कायम कऽ देलक। और हमर जतेक व्यवस्था सरकारक है, जे व्यवस्था हम दोसर चरण में निपटक करैत जा रहल छी ओ शायद पर्याप्त है, लेकिन कोरोना से लड़नाइ ई सिर्फ सरकारे के जिम्मा में छै। आम जन हम देशवासी जे छी एकरा स्वीकार करऽ पड़त हमरा सबके कि हमरा सबके मिल के ई जंग लड़ऽ के है, तखने हम सब सफलता हासिल कऽ सकै छी। आइ सबसे प्रॉब्लम आयल दोसर चरण में जे ऑक्सीजन के किल्लत सिद्ध भेल, जे ऑक्सीजन के चलते हमर ओतऽ बहुत पीड़ित अपन जान गमाबऽ लगला। पर्याप्त रूप में भारत सरकार ऑक्सीजन के व्यवस्था दिनानुदिन कऽ रहल है, केलक अछि। हमरा लगैए जे कोनो जिला भारतवर्ष से आब नहि बाँचल है जतऽ एकटा दूटा ऑक्सीजन के संयंत्र नहि लागि चुकल है। लेकिन हम ई स्पष्ट रूप से कहऽ चाहै छी जे कोरोना से जीत हम तखने सकै छी जखन हम आम देशवासी जन जन एहि बात के स्वीकार कऽ कऽ आलोचना से परे एक दोसर के आलोचना नहि करैत सरकार के संग सरकार के नियम जे पालन करऽ के हमरा सबके देल जा रहल अछि ओकरा जखन तक सब कंधा में कंधा मिला कऽ पालन करब तखने तऽ हम कोरोना पर विजय प्राप्त कऽ सकै छी। जेना हम ठीक छै सर। पहिल चरण में केने रही, बहुत आसानी से हमरा सफलता भेटल। दोसर चरण में सेहो हम सफलता के ओर सर, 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 संक्षेप में हमरा ई बतायल जाओ, हमरा संक्षेप में ई बतायल जाओ जे तेसर लहर जे आते में बच्चा प्रभावित हैत, बच्चा के बचेबा के लेल की तैयारी भेलै, हमरा ओकर उत्तर दिअ। बच्चा के बचेबा के लेल तैयारी सबसे प्रमुख बात है खतरनाक वायरस अछि, ओहिमे बच्चा में जखन प्रवेश करत तऽ निश्चित रूप से एकटा चिंता देश में पैदा करत। तऽ सरकारी स्तर पर हमर नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में एहि बात के गहराई से चिंता कयल जा रहल है कि जखन तेसर चरण के प्रवेश हमरा देश में हैत, हम केना निपटब। सब डॉक्टर के सतर्क कयल जा रहल है। आइयो समाचार चैनल में आयल जे गाँव गाँव जन जन के आशा कार्यकर्ता के जे हॉस्पिटल के व्यवस्था प्रबंधन छै तकरा गाँव गाँव में सक्रिय कयल जा रहल अछि जे हमरा ओतऽ जे छै सब तरह के कोरोना प्रवेश करत तऽ घर बैसल इलाज हम सक्षम भऽ सकी। ठीक छै सर, ठीक छै, ठीक छै सर, अपने के फेर मौका देब हम। आब हम आशुतोष सर से पूछऽ चाहे छियनि जे आशुतोष सर, अखन जे प्रफुल्ल चंद्र झा सर कहला जे हमरा तेसर चरण जे आ तकरा सर निपटारा करऽ के लेल, हमरा बच्चा पर जे आक्रमण है तकरा से बचऽ के लेल हमर भारत सरकार की की तैयारी केने छै, एहि बात से अपने कतेक सहमत छी? देखियौ, हम भारत सरकार या बिहार सरकार से नहि, हमर अपन थॉट अछि जे तेसर चरण जखन आयत तऽ बच्चा पर एतै। मानि लिअ जे 18 वर्ष से कम बच्चा जे छै, जे कनिक पैघ छै, ओकरा तऽ आइसोलेट कयल जा सकै छै, लेकिन अगर 0 टू 5 के बच्चा छै तऽ ओकरा आइसोलेट केनाइ बहुत मुश्किल भऽ जेतै। और जहन ओकरा मुश्किल भऽ जेतै तऽ ओहिसँ पहिने गवर्नमेंट के चाहिए जे नर्सिंग के व्यवस्था हुई और my बाप के एहि दू आदमी के निश्चित रूप से वैक्सीनेट कऽ कऽ ओकर इम्यूनिटी पावर के बढ़ा देल जाए, कम से कम एक जे ओ बच्चा लग जा सके। ठीक छै। और हर पेरेंट्स ई चाहते जे हमर बच्चा के केयर बेसी हुए, तें नर्सिंग पावर बढ़ेनाइ बहुत जरूरी छै। होमे आइसोलेशन हुए कहू ले नहीं हर्ज, लेकिन नर्सिंग पावर बढ़ाबऽ पड़तै सरकार के। किया तऽ बच्चा वाला में आदमी ततेक बेसी इमोशनली अटैच भऽ जाइ छै जे ओ ओकरा केयर केनाइ गवर्नमेंट के लेल जरूरी छै। और तेसर लहर नहीं आवे ओहि वास्ते हमरा हमर अपन अथी है जे वैक्सीनेशन बहुत तेजी से हुए। हम अपन बात कहै छी जे 2 अप्रैल के हमर वैक्सीनेशन भेल, कहल गेल जे 28 अप्रैल के दोसर हैत, नहीं भेल। फेर कहल गेल जे 14 मई के हैत, नहीं भेल। आब कहैया जे 12 सप्ताह के बाद। आखिर दोसर वैक्सीनेशन हमर कहिया हैत? आइ जा धरि कम से कम 40 से 50% आदमी वैक्सीनेट नहीं भऽ जायत ता धरि अहाँ तेसर लहर के रोकि नहीं सकै छी। अहाँ कहिए तेसर लहर में हम तैयारी की करू, हम कहै छी हम ओकरा आबऽ नहीं देबै, ताहि पर की हम सोचै छी। ओकर बहुत नीक एकेटा बात। उपाय है जे सोशल डिस्टेंसिंग, मास्क और सैनिटाइजर के उपयोग और वैक्सीनेशन। जतेक पावर बढ़बै के होय, जतऽ से इम्पोर्ट करे के होय, वैक्सीनेशन मस्ट कऽ दियौ। अगर अहाँ 50% एडल्ट के वैक्सीनेट कऽ देबै तऽ तेसर लहर अहाँके कंट्रोल में रहत, नहीं तऽ तेसर लहर के सम्हारे के ताकत हमरा अहाँके नहीं है। जी संजीव सर, संजीव सर। हाँ, हमर आवाज आबि रहल अछि? आवाज पहुंच रहल है। संजीव सर, हमरा आब ई बताओ जे अपने युवा छियै और दोसर लहर में भारत में युवा वर्ग सबसे बेसी प्रभावित भेलै। अपना आंखि से अपने देखलहुं हैं कि युवा केना प्राण त्याग देलक है हॉस्पिटल में ऑक्सीजन के बिना। भारत सरकार की तैयारी केने छल? तखन दुर्घटना घटि गेल, तकर बाद में ऑक्सीजन के लेल विश्व में हाथ फैलेलक। आइ अगर पहिले व्यवस्था कयल गेल रहे तऽ युवा के बचऽ से मरऽ से बचायल जा सकै छल। की आब तेसर लहर यदि आ ताहि से निपटारा करऽ के लेल की की तैयारी केने छी? सबसे पहिले तऽ हम अहाँके मिथिला टीवी के धन्यवाद ज्ञापित करै छी जे अहाँ ई डिबेट रखलहुँ हेँ। और Ashutosh sir, Prafulla sir, doctor Parmanand sir के हम प्रणाम करैत छियनि जे अहाँ सबके सुझाव बहुत बढ़िया और बहुत उत्तम छलै। और एहिमे कोनो दौराय नहि छै जे दोसर लहर हमरा सबके बहुत बेसी रूप से आघात केलक है। और जे प्रिकॉशनरी जे हेबाक चाही छलै ताहिमे कतौ ने कतौ छूट रहल है। लेकिन दोसर ठाम हम ई बात कहब कि अगर अहाँ देखियौ तऽ 15 तारीख के बाद एहि लहर के अचानक प्रकोप भेलै। आ 15 से लऽ कऽ 7 तारीख तक में 135 करोड़ के जनता वाला ई भारतवर्ष अछि अपने, जाहिमे कि 60% अहाँके हमसब कहै छी 60 से 65% हमसब युवा छी। एहि देश में बड़का वाला आबादी वाला देश में अगर 15 दिन के अंदर आपातकाल के हम सब संभाले के प्रयास के लिए और आई बहुत हद तक बस संभालबो के लिए, तो मैं ये हमरा सबके एक बार जरूर कहब पड़त जे प्रशासन के शासन के कुशल नेतृत्व के क्षमता के हमसब धन्यवाद दै छियै। आइ ई जे और बेसी भयावह भऽ सकै छै तकरा हमसब समय पर कंट्रोल केलियै। दोसर बात जे जेना प्रफुल्ल सर कहलखिन जे ई महामारी छियै और बच्चा में हमसब कहावत सुनै छलियै जहन आस्थाने फाटल छै दर्जी की करतै। ई तऽ महामारी छै। हमसब सरकारे टा नहि, जते हम युवा छलियै, चाहे हम वयस्क छलियै, चाहे हम बच्चा छलियै, हम सब बिसरि गेलियै लास्ट कोरोना काल के कि हमसब ओहि कोरोना काल से निकललियै और आम चौक चौराहा पर बैसनाइ शुरू केलियै और कहनाइ शुरू केलियै मास्क जरूरी नहीं है, ये दूरी जरूरी नहीं है। शादी ब्याह फंक्शन मूड़न सबटा फंक्शन अटेंड करऽ लगलियै कि हमर सबके नैतिक कर्तव्य नहि छलै। जहन हमसब देख रहल छलियै जे अमेरिका, ब्राजील, जर्मनी, इटली एते भयावह रूप से गुजरि रहल छलै, कि हमरा सबके फर्ज नहि छलै जे हमसब अपन बचाव स्वयं करितियै। चलू हम मानै छियै जे सरकारे के एहिमे टाइट करबाक चाही छलै, लॉकडाउन कंटिन्यू करबाक चाही छलै, लेकिन प्रयास के अहाँ देखियौ तऽ सामूहिक रूप से कलेक्टिव फेलियर के हमसब ककरो पर दोषारोपण नहि कऽ सकै छी। कलेक्टिव फेलियर, एकरा हमसब कलेक्टिव फेलियर कहै छियै। एहिमे आम जनता से लऽ कऽ सरकार, प्रशासन, चुनाव बिल्कुल हाईकोर्ट के ऑर्डर रहै छै जे नहि ई सब समय लोकतांत्रिक ढांचा अछि अपन सबके समय पर हेबाक चाही, लेकिन ओकरा बावजूदो जनता के भेलै, काला बाजारी भेलै। जे घर में हम एकटा उदाहरण दै छी जे योगी जी कहलखिन, हम उत्तर प्रदेश में छी एखन, योगी जी कहलखिन जे रवि से लॉकडाउन लगतै। अहाँ मानबै नहि जे शनि के हम जब 7 बजे उचित समय पर दूध लै लए गेलहुँ तऽ हमरा दूध नहि भेटल, किया नहि भेटल, 10 किलो के 12 किलो के 13 किलो 13 लीटर दूध लऽ गेलै। तऽ एहि प्रकार के जन मनोस्थिति हमर सबके मनोदशा अछि, ई हमसब हमर जान बचि जाय दोसर के नहि बचाय। सबटा मल्टीविटामिन, सबटा पैरासिटामोल, राइते राति सबटा इंजेक्शन, मतलब आपदा में देश के व्यक्ति, चाहे वो डॉक्टर छला, चाहे हमरा सनक आम व्यक्ति छलै, चाहे वो नर्सिंग स्टाफ है, चाहे वो मेडिकल स्टाफ है, हम तो सबके हम तो वॉरियर कहलियै, हम सबके सम्मान देलियै। अहाँ देखबै कएटा डॉक्टर गेलै रेमडेसिविर के कालाबाजारी में, कते खेप सरकार कहि सकै छै ने, सरकार रोकि सकै छै, लेकिन किछु हमरो सबके कर्तव्य छै, हम सब फेल भेलहुँ, किछु हमरो सबके अपन फेल भेलहुँ। एक्सेप्ट भारतवासियों के एतबा जिम्मेदारी छै, जेना प्रफुल्ल सर कहलखिन कि ई प्रत्येक के जिम्मेदारी छलै जे हमरा महामारी से लड़बाक छै, और कतौ ने कतौ व्यक्ति फेल भेलै एहिमे, चाहे ओ अपना घर में 10 आदमी बजा कर, चाहे घर में मूड़न कार्यक्रम कर कर, चाहे वो के पेड़ का, चाहे वो ठीक ठीक छै, ठीक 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 छै सर, ठीक छै सर, सर ठीक छै, हम फिर अपने लग आयब। हम आब चलै छी परमानंद सर, परमानंद लाभ सर जी, आब अपने सबके बात सुनलियनि और आब अपने बताओ जे अपने कतेक सहमत छी तेसर लहर से लड़ऽ के लेल की की तैयारी कयल जा रहल अछि और अखन तक जे भेलै ताहिसँ अपने कतेक सहमत छी? धन्यवाद मिथिला टीवी के जे हम सुंदर विषय जे छै से प्रासंगिक विषय रखलहुँ है। देख रहल छी दोसर जे अथी जे फेज जे एलैया ओहि फेजक की स्थिति छै ओ सबक सामने अइ। पूरा सिस्टम फेलियर छै। तेसर फेज आयत ओहिसँ पहिने अनुमान लगायल जा सकैया जे गवर्नमेंट के जे छै से की व्यवस्था छै। आदमी साकांक्ष नहि भऽ पेलै पूरा, एहिमे दू मत नहि, मुदा व्यवस्था जे छै ओ एकदम फेलियर छै। गाम में पसरि गेलै, गाम में कोई व्यवस्था नहीं, शहर में कोई व्यवस्था नहीं। एहि लेल जे छै से के जवाब दे? गवर्नमेंट के जे व्यवस्था करबाक चाही ओ व्यवस्था जे विरोध करै छै, जे एहि बात के जे छै से चाहै छै जे ई व्यवस्था होय, व्यवस्था में शामिल होमय लेल हमहूँ सब जे छै से अपना दिस से बिना पूछने, बिना कहने, बिना कोनो आग्रह के हमसब गवर्नमेंट के जे छै से बार बार आग्रह केलियै, पेपर सँ, इलेक्ट्रॉनिक मीडिया सँ या सोशल मीडिया सँ जे सहयोग देबऽ लेल हमसब तैयार छी, मुदा कोनो रिस्पॉन्स उम्हर से नहि। आ गवर्नमेंट के स्थिति छै जे कतौ कोनो व्यवस्था नहि छै, भगवान अपने भरसक लोग जी रहल है। तऽ एहन स्थिति में तेसर लहर जे एतै ओकरा जे छै से अखन समय छै कि समय जतेक भगवान समय दै छथिन ओहि समय में जे छै से गवर्नमेंट साकांक्ष होय, आदमियों साकांक्ष होय, गाइडलाइन के पालन करै, निश्चित रूप से करबाक चाही। सरकार के छै ओकरा तऽ करबाक चाही, मुदा गवर्नमेंट के जे छै से एकदम पूरा सकै लेकिन लागि नहि रहल एहि चलते जे छै गवर्नमेंट अहंकार मे छै, ककरो सुनऽ लेल तैयार नहि छै। ओ उल्टा छै भऽ सकैया हमरो पर बाजि रहल छै मित्र लोक लोकनि हिनको सब पर फायर कऽ देन, तऽ ओहिमे उलझस जे छै से हमसब सब कोइ मिल कऽ जे छै से पूरा व्यवस्था पर जे छै हाथ होइ जे तेसर लहर से हमसब लड़ि सकी। जी जी प्रफुल्ल सर, प्रफुल्ल सर। हाँ, बाजू। आब हमरा ई बताउ जे अखन परमानंद सर कहला है जे व्यवस्था टोटल फेलियर ये, व्यवस्था अपने के कामयाब नहीं भ रहल है। देखू, एहि संबंध में हम कहऽ चाहब, हम सबके एहि संबंध में कहऽ चाहबनि जे ई भेल राजनीतिक भाषा, चूँकि जखन जखन पापक घड़ा भरै छै तऽ अपना सबमे कहावत छै जे पाप के घड़ा एक ने एक दिन फूटे छै। ओ पाप के घड़ा फोड़ल गेल चीनसँ, आइ जतेक विकसित देश छथि सब भोगि रहल छथि, और हम भारतवासी जे छी से विकासशील देश के नागरिक छी। आइ लॉकडाउन तऽ हमर मोदीजी परहेज करै छलाह, किया तऽ हमर आर्थिक व्यवस्था जे अइ हमरा अहू पर ध्यान देबऽ पड़त। और कोरोना महामारी जाहि रूपसँ पूरा विश्वमे पैर पसारने छै, जहन विकसित देश अक्षम छै एकरा कंट्रोल करैमे, तऽ हम तऽ विकासशील देश छी। जी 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 sir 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 Prafulla sir, समय समाप्त भऽ रहल है, समय समाप्त भऽ रहल है, परेशानी बढ़ै छै। और एगो चीज हम बता दै छी सर, सर समय समाप्त भऽ रहल है, जल्दी करू। ई धर्म देश छै, और हम कहबनि सबके जे सब आदमी गला में गला मिल कऽ WHO के, हमरा देशक डॉक्टर के, हमर देशक वैज्ञानिक के और हमर देशक राजा के जे बीमारी सब बचत के निर्देश है, ओकरा यदि गला में गला मिल कऽ सब आदमी पालन करब तऽ हम तेसर चरण से निश्चित रूप से निजात पायब बहुत आसानी से। लेकिन हमर देशक प्रजातंत्र जे है, प्रजातंत्र हम आब आशुतोष सर से जानना चाहै छियनि। सर सर समय जी सर, आशुतोष सर, आशुतोष सर तैयार है तो हम कहब सबके परमानंद लाल सर कहला है प्रधानमंत्री के नेतृत्व में कदम में कदम मिला कर चलू, हुनकर कथनी और करनी के अनुपालन करू। सर सर समय समाप्त भऽ रहल छै, अपने विराम देल जाओ। हाँ तऽ ठीक छै, हम एतबी अंत में कहब जे सब आदमी देशक प्रधानमंत्री के संग राज्यक मुखिया के गला में गला मिल कऽ तेसर चरण पर निजात पाबै जहाँ तक लागू। और मने लाभ जी कहलखिन है जी, तऽ हमरा ई कनि उचित नहीं बुझायल जी। हमरे घर में अगर 5 आदमी के आबे के छै आ 50 आदमी आबि जाए तऽ अव्यवस्था हेतै। ई महामारी छै, सरकार पर सबटा दोष देनाइ हम उचित नहीं बुझै छी। हाँ, लेकिन गलती कतऽ भेलै जे लॉकडाउन टूटलै, मॉल सब खुजलै और लोक के फ्रीडम भेटैत चलि गेलै। एखन एकटा अथी कहला जे लोकतांत्रिक व्यवस्था में चुनाव, तो लोकतांत्रिके व्यवस्था में हमारा संवैधानिक व्यवस्था छल जे राष्ट्रपति शासन लागू कऽ देबै हम 6 महीना, लेकिन पहिने हम एहि महामारी के रोकि लेतहुँ। सत्ता के लोलुपता जे छै सरकार के, एकर हम विरोधी छी आ विरोधी रहब। ई सत्ता के लोलुपता के चलते पूरा देश के मने छठी में झोंक देल गेलै। पहिल बेर में मध्य प्रदेश में सरकार बनबै खातिर ई भेल रहे, दोसर बेर में बंगाल विजय के लेल भेल। तो ओहि राजनीति में हम नहीं पड़ब। हम तेसर के रोकै ला यह कहब जे 100% अहाँ वैक्सीनेशन पर ध्यान दियौ और नर्सिंग पावर बढ़ाओ, कियाकि बच्चा पर हेतै तखन अहाँ के my बाप जे छै ओ एकदम अथी भऽ जायत, विह्वल भऽ जायत, और तहन ओ सोसाइटी के अहाँ नहीं सम्हारि सकबै आक्रोश के। तें my बाप के तऽ पहिने संजीव सर, संजीव सर, सर हम एकटा चीज कहब जी सर, अहाँ कहू जी। हम एहिमे नहि जाय चाहब कि सरकार के फेलियर की भेलै, हम एहिमे जाय चाहब जे की व्यवस्था छै तेसर लहर के लिए जी। पहिल बात तऽ ई कहनाइ गलत छै, तेसर लहर के हमरा सबके बुझऽ पड़त तेसर लहर छै की जी। तेसर लहर जे छै कि जहिना जेना हमर सबके इम्यूनिटी बढ़ि रहल अछि तहिना तहिना ई वायरस के इम्यूनिटी बढ़ि रहल छै। ई बायोलॉजिकल वायरस नहि छै, ई आर्टिफिशियल अकर अपन एकटा लाइफ सर्कल और एहिमे हमसब की व्यवस्था कऽ रहल छी, हम एकटा बात बड़ा स्पष्ट कहि रहल छी। जाहि देश के अंदर मात्र जे छलै से 15 से 16 हजार वेंटिलेटर के व्यवस्था छलै, आइ ओहि देश के वेंटिलेटर के व्यवस्था 45,000 कयल गेलै। दोसर बात, जे हमर क्षमता छलै ऑक्सीजन उत्पादन के, बिल्कुल हम मानै छी बात के कि हम एहिमे कनि लेट भेलहुँ हेँ, लेकिन आइ डीआरडीओ द्वारा 6टा प्लांट, आइ 39 कंट्री द्वारा जे छै से 15टा प्लांट, ई सबटा प्लांट ऑपरेशनल भेल जा रहल अछि। आइयो एकटा प्लांट चालू भेलैए, आइयो योगी जी एकटा प्लांट चालू कऽ रहल छथिन। तऽ ऑक्सीजन के कमी हमरा लग नहि है। पिछला बेर भेलै कि जे 5 लाख सिलेंडर, 5 लाख सिलेंडर ऑक्सीजन के 10 से 12 लीटर वाला मार्केट से गायब भेलै। कतऽ गेलै? जे हम कहलियै हमरा घर में कहीं भऽ जायत तऽ हम कतऽ से जे छै से व्यवस्था करब, कतऽ से नहि व्यवस्था करब। ठीक ताहि ठीक दुआरे छै हम सर, सर, सर ठीक छै, समय कम ये। हमरा ई बताउ जे तेसर लहर सँ सामना करय लेल भारत सरकार, जतेक राज्य सरकार, ओ सब अपना आप के तैयार मानै छै, तऽ अपने सब ई बात सँ पुष्टि करै छियै जनता के जे तेसर लहर से जी सामना करय के जी लेल हम सब बतबऽ तैयार चाहै छी? छी कि हम आशुतोष सर जेना कहलखिन है कि मेडिकेशन और नर्सिंग स्टाफ, फेर हम जी कहि रहल छी जे पैरामेडिकल स्टाफ के बढ़ायल गेलैया, जे फोर्थ जी ईयर के बच्चा सब जते मेडिकल ओकरा सबके कंपलसेशन कयल गेलैया। दोसर बात, जे अहाँके आईसीयू बेड छलै, जे अहाँके जी आईसीयू बेड छलै तऽ पूरा मात्र जे छै से अहाँके 1,33,000 के हिसाब से छलै, तकरा चारि लाख जी 95,000 कयल गेल। अहाँके जी रेडी जे वैक्सीन अछि, वाइल अछि, ओहि वाइल के व्यवस्था एहि बेर देश जे छै, जतऽ हमर सबके 3 से 4 करोड़ के उत्पादन भऽ रहल छलै, 8 से 9 करोड़ के उत्पादन वाइल के भऽ रहल छै। दोसर, ठीक जनता के छै जागरूक होबऽ पड़तै कि अपॉइंटमेंट लऽ कऽ अपन जी स्लॉट बुक करा कऽ ओहि वाइल के जी वेस्ट नहि करे, जे जी स्लॉट बुक करके ताहिमे जाय और 18 ठीक के छै से जी ठीक छै सर, ठीक ठीक छै। आप ठीक तऽ हमर ठीक सबके छै सर। पर्याप्त बेसी संख्या में भऽ जाय, पैरामेडिकल स्टाफ के बढ़ोतरी भऽ जाय, ऑक्सीजन के पर्याप्त व्यवस्था छै, आईसीयू के 90,000 बेड बढ़ेल गेलै। सेवा भारती राष्ट्र स्वयं सेवक संगठन के माध्यम से कम से कम नहीं कि 47 जिला के अंदर में अहाँके 150 से लऽ 650 के बेड के अस्पताल चलायल जा रहल अछि। मतलब ठीक छै हम ई सर। कहि रहल छी, निकालनाइ जी आसान जी छै, स्वयं सेवी संस्था के आगू बढ़बाक चाही। ठीक बीचमे छै हम ठीक कनि छै सर। टोकऽ सर चाहब। सर सर समय समय समाप्त भऽ रहल है। परमानंद सर, हमरा 2 मिनट के सिर्फ समय है। परमानंद सर, परमानंद सर, परमानंद लाभ सर। परमानंद सर नहीं सुनता एक्चुअली। चलू चलू ठीक छै सर, अपने सब समय देलिए। हम फेर एहि पर अपने सबके बजायब जे हमरा सबके आशा है जे तेसर लहर में हमर सबक जे भावी पीढ़ी है ओ सुरक्षित रहे। और एकटा सवाल हमरा लग अपने सबके हम फेर निकट भविष्य में फेर अपने सबके आमंत्रित करब जे सब समाज के अगर एकटा आंदोलन में एहि कार्यक्रम में अगर सहयोग भेटले तऽ मिथिला के उद्योगपति की कऽ रहल छथि, मिथिला के संस्था बनेनहार सब की कऽ रहल छथि, कतऽ सुतल छथि? 15 जी, लाख हम एक रुपया संगठन खर्चा के कऽ नाम कऽ लेब, हम एक कवि संगठन के स्वागत नाम लेब। पिछला बेर इवेंट हेबाक चाही पिछला बढ़िआँ बेर सँ। जे छै, दसियो हजार व्यक्ति के कोरोना में अखिल भारतीय मिथिला संघ द्वारा लिस्टेड छै, लिस्टेड विद नंबर राशन देल गेल। दिल्ली से लऽ कऽ लुधियाना से लेकर जतऽ हमर प्रवासी बैसल अछि ततऽ भोजन के व्यवस्था कियाकि ओहिमे हमहूँ कनि साझेदार छलियै, कियाकि ओ माध्यम छलै, ऑनलाइन ठीक माध्यम छलै। ठीक हेलो ठीक छै ठीक छै। आब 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 हम एखन अपने आइ अपने सबके हम बहुत बहुत धन्यवाद दऽ रहल छी जे अपने सब समय निकाललहुँ। हम फेर अपने सबके आमंत्रित करब, एहि पर एखन डिबेट जारी रहतै। आइ अपने सब समय निकाललहुँ ताहिके लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। अहूँके बहुत मिथिला बहुत धन्यवाद। तरफ से बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।